अनिवार्य अवकाश पौने सीटीईवीटी मध्य प्रदेशक निर्देशक नागेंद्र शाह के विदाई कयल गेल छै। बुध दिन जनकपुर धाम स्थित प्राविधिक शिक्षा तथा व्यावसायिक तालीम परिषद सीटीईवीटी के मधेश कार्यालय में भेल विदाई तथा स्वागत समारोह में कर्मचारी सब निर्देशक शाह के विदाई कयलक अछि। सिरहा के नरैया निवासी शाह करीब 37 वर्ष सीटीईवीटी में विभिन्न भूमिका में रहि सेवा केलनि अछि। शाह युवा सब में प्राविधिक तथा शिल्पमूलक शिक्षा अति आवश्यक रहल बतौलनि। ओ देश में समृद्धि आ विकास में सहयोगक लेल शिल्पमूलक संस्था सबके मजबूत बनाओल जेबाक सेहो बतौलनि। र मैले अहिलेसम्म पनि जहिले पनि काम गर्दाखेरि यो सिस्टमलाई नै पहिले प्राथमिकता दिएर सिस्टम नै सबभन्दा ठुलो हो, यसलाई बलियो पार्नुपर्छ अनि त्यसैलाई मैले उ गरेर मात्र अहिलेसम्म चाहिँ काम गरिरहेको छु। र मेरो अनुभवमा मलाई के लाग्छ भन्दा हामीले जति काम गऱ्यौँ यो देशमा समृद्धि ल्याउनलाई, विकास ल्याउनलाई र यो देशमा जबसम्म यो यसलाई सिपमूलक जस्तै सिप दिने संस्था हो हाम्रो चाहिँ र प्रमाणीकरण गर्ने पनि हो, यसैले समृद्धि ल्याउन सक्छ। त्यस कारणले यो परिषदलाई नै बलियो गर्नुपर्छ। अब अहिले धेरै कुराहरू सुनिरहेको छ परिषदको बारेमा चाहिँ, यसलाई यसरी लाने उसरी लाने। मैले के अनुरोध गर्न चाहन्छु भने कि यो प्राविधिक शिक्षा व्यवसाय तालिम परिषदलाई अझ बलियो सशक्त पार्नुपर्छ। र निर्देशक शाह 2045 साल से सीटीईवीटी में आबद्ध छलथि। बुधे दिन मध्य प्रदेश कार्यालय के नवनियुक्त निर्देशक अच्युत राज दाहाल पदभार ग्रहण कयलनि अछि। करनाली स्थित सीटीईवीटी के प्रदेश कार्यालय से सरुआ भऽ कऽ आयल दाहाल के कर्मचारी सब स्वागत कयने छल। ओहि क्रम में निर्देशक दाहाल मध्य प्रदेशक युवा सबके अपन प्रदेश भीतर गुणस्तरीय प्राविधिक शिक्षा देबाक लक्ष्य पूरा करबाक काज में अपना प्रतिबद्ध रहल बतौलनि। परिवार सबैलाई मध्य प्रदेशका युवाहरू, युवा युवतीहरू हिजो अस्तिका समय जुन अन्य प्रदेशमा गएर पढ्नुपर्ने या विदेश गएर पढ्नुपर्ने प्राविधिक शिक्षाको जुन अवस्था हो त्यो अवस्था राज्यले बुझेको छ र सिटिइभिटी मध्य प्रदेशले पनि आफ्नै प्रदेशभित्र गुणस्तरीय प्राविधिक शिक्षा पैसा हुनेको लागि मात्रै नभएर पैसा नहुने पढ्ने इच्छा भएका दूरदराजमा रहेका जुन वर्गहरू समेतलाई त्यसको पहुँचमा समेत पुर्याउने हिसाब किताबले हामी अगाडि बढेका छौँ र म कार्यरत रहँदाखेरि मेरो बाटो पनि त्यही अगाडि नै बढ्नेछ। संघीय संरचना अनुसार सीटीईवीटी सातू प्रदेश में अपन प्रदेश कार्यालय स्थापना क चुकल छै। मध्य प्रदेश में 2075 फागुन 22 गते से कार्यालय संचालन में आनल गेल छल। ई कार्यालय माथत मधेश में आंगिक शिक्षालय के रूप में 8 प्राविधिक शिक्षालय सब संचालन में रहल छै।